की हाल चाल छै यौ मिथिलावासी। आइ हम अपनेसँ बनबै छी राजमाके सब्जी। तऽ देखियौ मिथिलावासी, मसाला केना भुजि रहल छी। तऽ देखियौ मिथिलावासी, नमक देलहुँ, हल्दी देलहुँ, धनिया दऽ देलहुँ, एम डी एच के लाल मिर्ची। तब देखियौ मिथिलावासीके, मसालाके सहीसँ भुनब, थोड़ा सा कस्तूरी मेथी। मिथिलावासी, सहीसँ मसाला भुना गेल। आब डालै छी टमाटरके पेस्ट। तऽ देखियौ मिथिलावासी, सब मसाला भुनि लेलहुँ। आब थोड़े देर जे छै एकरा ढकब, कम गैसमे ढकि देलहुँ। तऽ मिथिलावासी, ढक्कन हटा कऽ देखै छी। देखियौ मसाला केहन बनलै। वाह, मजेदार मसाला बनल। तऽ देखियौ मिथिलावासी, सहीसँ मसाला भुना गेल। आब डालै छी राजमा लास्टमे। मिथिलावासी, देखियौ, राजमा डालै छी। देखियौ मिथिलावासी, मिथिलावासी, सहीसँ मिक्स कऽ देलहुँ। आब थोड़े देर एकरा ढकब। थोड़े देर ढकि दै छी। मिथिलावासी, आब रस दै छी राजमामे। देखियौ, तऽ दऽ देलहुँ मिथिलावासी तरी। आब एकरा थोड़े देर झाँपब। तऽ देखै छियै मिथिलावासी, सब्जी बनलै कि नहि। तऽ मिथिलावासी, सब्जी बनि कऽ रेडी यऽ। तऽ बाय बाय, मिलै छी दोसर वीडियोमे।